नमस्कार, गोर लागै छी। मैथिली ब्लॉग चैनल में अहाँ सब गोटा के स्वागत करै छी। ऋचा झा सब्सक्राइबर छथि, हुनकर आग्रह छलनि हेँ जे माटि मंगल वाला जे वीडियो हम देने रहियै, ओहिमे जे गीत गेने रही ब्लॉगमे, ओ गीत असगरेमे गाबि कऽ सुनाबऽके लेल। तऽ ओ गीत अहाँ सबके कहि दी जे सखी बहिनपा ग्रुप पर रेखा राखी राखी दीदी कऽ कऽ छथिन, ओ गीत देने रहथिन, अपने लिखने छलखिन हेँ। तऽ उएह गीत हम लिख कऽ रखने छलहुँ हेँ, उएह गीत गेने रही, तऽ ओकरा हम सुनाबै छी। माथ पर थारी लेने मरबा कते घुमेबैयो, आब कते तरसेबैयो ना। माथ पर थारी लेने मरबा कते घुमेबैयो, आब कते तरसेबैयो ना। नहि लेब साड़ी साया ब्लाउज, दुसती हमरा हमर साउस। नहि लेब साड़ी साया ब्लाउज, दुसती हमरा हमर साउस। जाकऽ सोनरा दोकानसँ झुमका अहाँ गढ़ेबैयो, आब कते तरसेबैयो ना। जाकऽ सोनरा दोकानसँ झुमका अहाँ गढ़ेबैयो, आब कते तरसेबैयो ना। माथ पर थारी लेने मरबा कते घुमेबैयो, आब कते तरसेबैयो ना। नहि लेब थारी लोटा बाटी, हमर ननदी बड़ उकपाती। नहि लेब थारी लोटा बाटी, हमर ननदी बड़ उकपाती। भौजिक हाथक कंगना हमरा हाथ सजेबैयो, आब कते तरसेबैयो ना। भौजिक हाथक कंगना हमरा हाथ सजेबैयो, आब कते तरसेबैयो ना। माथ पर थारी लेने मरबा कते घुमेबैयो, आब कते तरसेबैयो ना। नहि लेब मेकअप के सामान, ई तऽ दै छै अनको आन। नहि लेब मेकअप के सामान, ई तऽ दै छै अनको आन। लेबै सोने के सब इनाम, नाम ने घिनेबैयो, आब कते तरसेबैयो ना। देबै सोने के सब इनाम, नाम ने घिनेबैयो, आब कते तरसेबैयो ना। माथ पर थारी लेने मरबा कते घुमेबैयो, आब कते तरसेबैयो ना। धन्यवाद। हे हे, अखन लाबा दुआ बाँकी अछि। लाबा दुआमे भगवानके गीत जे हम दै छियै ओहिमे लाबा दुआमे एकटा आओर भगवानके गीत जे हिन्दीमे लिखल रहै छै से हम देलहुँ प्रायः। आइके लाबा दुआ किछु हटि कऽ अइ, हटि कऽ एहि दुआरे जे आइ संस्मरण सुना रहल छी, एकटा अपने हम लिखने छी से। आ बेसी काल लिखैत रहै छी, लेकिन लिखऽवलाके एकटा वएह होइ छै जे ओकरा सुनहोवला केओ चाही। हमरा लग तऽ एतेक बड़का परिवार अछि, तैँ अहाँ सबके ई संस्मरण सुना रहल छी। सुनू आ कमेंट कऽ कऽ कहब जे ई नया प्रयास केहन छै। सुनियौ। काल्हि डॉक्टर लग गेल रही। एक महीना पहिले खसि पड़ल रही, जाहिसँ कन्हा पर चोट लागल रहए। अखनो धरि हाथ उठाबऽमे तकलीफ छलए, तैँ हड्डीवला डॉक्टर लग गेल रही। ओतऽ एकटा कम्पाउंडर रहै जे रोगीके नाम, उम्र आ की तकलीफ छै से सब पूछि कऽ डॉक्टर लग भेजऽसँ पहिले पुर्जा पर लिख लै छलए। हम अपन समस्या कहलियै जे कन्हा दुखा रहल अछि। ओ पुछलक कब से हो रहा है? हम कहलियै 1 महीना से, हालांकि हम पहिले देखेने रही। किसी डॉक्टर को दिखाया है? हम कहलियै नहीं। एतबा बात सुनते बाजऽ लागल, बहन जी थोड़ा तो अपना भी ख्याल कर लीजिए। बताओ आपको 1 महीने से दर्द हो रहा था और आप कह रही हैं कि अभी तक किसी डॉक्टर को नहीं दिखाया। आगू और बुझाबऽ लागल जे गाड़ी का 4 पहिया सही रहेगा तभी तो गाड़ी सही से चलेगी, अगर 2 पहिए खराब हो जाएंगे तो क्या गाड़ी ठीक से चलेगा? यह बताओ आप लोग अपने आप को थोड़ा सा भी वैल्यू क्यों नहीं देते हो? हम बजलहुँ, ऐसा ही सिखाया गया है। हम बजलहुँ, ऐसा ही सिखाया गया है। मतलब जे मतलब ओकरा कहलियै ओ अहाँ सबके हम मैथिलीमे कहि कऽ सुनाबै छी। मतलब ई जे अहाँके बियाह भऽ गेल अछि? कहलक हँ। अहाँके कनिया करवा चौथ के उपास करै छै, करैत हेती? हँ। हम कहलियै कहियो अहाँ हुनका लए उपवास नहि केने हैब? ताहि पर बजला, अरे यह तो औरतें करती है। हम कहलियै औरतें करती हैं कियाकि हुनका लेल अहाँक स्वास्थ्य जीवनक बड़ महत्व अछि, परंच अहाँ लेल हुनक ओ महत्व कहाँ? ओना हमर नंबर आबऽमे 1 घंटा लागैत, तैँ विचारलहुँ जे नीकेसँ हिनका बुझा देल जाय। समय गुदस्त करऽके छलए। आगू कहलियै हमरा सबमे तऽ लड़कीके बियाह भेल कि आइ पंचमी, काल्हि मधुश्रावणी, तऽ बरसाइत, कतेको पाबनि लादि देल गेल, सबटा सोहागक रक्षा लेल। मुदा बरके कोनो उपास कि पूजा पाठ करबाक प्रबंध अछि नहि। नव दंपति जखन भगवती सिरा गोर लागऽ जाइ छथि, बियाह भेलाके बाद बर कनिया जे गोर लागऽ जाइ छथि तकर विषयमे, नव दंपति जखन भगवती सिरा गोर लागऽ जाइ छथि तऽ पाछूसँ दाइ माइ सब गीत गाबै छथिन जे पहिने भाइ भतीजा लेल मांगू, तखन ससुर भैंसुर लेल, आ तखन सीथ लेल माने बर लेल, आ तखन कोरामे पुत्रक कामना करू। एहि गीत सबमे कनियाके अपन देह शरीर आयु इच्छा लेल एको आखर नहि लिखल गेल छै। और तऽ और धी जँ अपन माता पिता के प्रणाम करैत या कोनो जेठ श्रेष्ठ के, तऽ हुनका सीथ कोइख के भरल पुरल रहऽ के आशीष भेटैत अछि। हे यौ कम्पाउंडर साहब, हम नारी जाति बिना कोबला मनता के फड़ल गाछ पर गोसाउनिक विशेष आशीर्वाद रहै छै, तैँ प्रसव पीड़ा सहऽ के जिम्मा भेटल अछि। अतबामे हमर नंबर आयल आ हम डॉक्टरसँ देखा कऽ घर एलहुँ। किनको भावनाके ठेस लागल हुए तऽ क्षमा करब, की त्रुटि अइ से अवश्य कहब। ओना एकर शीर्षक हम रखने छियै मिरचाइ, देखब किनको लागै नहि। सुनऽके लेल बहुत बहुत धन्यवाद।